समधी जी। अहाँ समधिनी जी। कहलहुँ जे आब हमरा अहाँ कहिया मिलबै? अरे यहाँ जहिया जहिया फोन कऽ देबै तहिया तहिया हम अहाँके द्वार पर चलि आयब, अहाँ से मिल लेब हम। सही कहि रहल छियै? हाँ। कहलहुँ कि जे आब जे एखन अहाँके जायके बेरा भऽ रहल छै तऽ तो लगैए कि जे हमरा शरीरसँ प्राण निकलि रहल यऽ। हमरा तऽ इएह मोन होइए कि जे एनी टाइम अहाँ सब दिन हमरे नजरके सामनेमे हमरा अहाँ रहितियै रहए। की कहै छी समधिनी, अरे हमरो जखन से बराती लऽ कऽ अहाँके हम देखलहुँ बराती कलामे तखनते से हमर मन एना पिघलि गेल छल, एना पिघलि गेल छल, मत पूछू। अरे एहिके चलते तऽ हम अपन खेती पथारी दर दलान गाय महींस सबटा बिसरि गेलहुँ। कतऽ महींस भोकरै कतऽ गाय भोकरै एखन सब बिसरि गेलहुँ। अहाँके यादमे छी डूबल। समधी। हाँ। आब एखन देखियौ हमरा बेटीके बियाह भेलै हन, लेकिन ई हमरा याद नहि छै जे कतऽ हमर बेटीके विवाह भेलै हन, कतऽ रहतै कोहबर घरमे, की साठबै राजबै, किछु हमरा नहि आबि रहल छै नजरमे। खाली नजरमे आबि रहल छै सिर्फ अहाँके शकल। आओर हम भागवाली छियै जे अहाँ सनक हमरा समधी मिललै। अरे एगो बात कहू समधिनी? हाँ जी बोलू। हम तऽ उएह दिन अहाँके पसन्द कऽ लेने छलहुँ। कहिया? अरे जाहि दिन हम अपन बेटाके घटकैती लऽ कऽ अहाँके ओतऽ आयल छलहुँ। आँय? हाँ। अरे बेटाके विवाह अहाँ बेटी से जोगम जोग नहि ने है, तैयो हम बियाह करा लेलियै। हाँ, किएकि अहाँ चाय पी लेलियै? हमरा अहाँके जोगम जोग छलै ना। अहाँ चाय पी लेलियै, प्लेट उठबै लगलियै तखनी? तखन ते अहाँके हम पसन्द कऽ लेने छलहुँ। एक बात कहू? हाँ बोलू ने। दाइ गे कनी दाइ, ई हमर बहिन हँसियौ तऽ अलगे न समधिनी। प्रेम कहानी कर रहल है, प्रेम कहानी। गुलाब कहैया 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 कने हँसियौ न समधिनी ई गुलाब कहैया, फूल झरि झरि का ये आ फूल झरि झरि का अहाँसँ सिंगार कहैया, कनी हँसियौ न समधिनी ई गुलाब कहैया, कनी हँसियौ न समधिनी ई गुलाब कहैया। हाँ, ये ये छिहत्तरी हंस ले, खूब हंस ले, हैं आ समधी संगे फंस ले गई। ये कनको चाल चलन तो ठीक हो गई, बेलजिया निर्लजिया अच्छा तो से के छोड़ के आ समधी पर तू लट्ठो भेल छका। केहन भऽ गेलै बहिन, केहन भऽ गेलै क्या? ई बुढ़वा के छै जे एतऽ? देखियौ देखियौ। ये बहिन से अहाँ के ने चिन्है है गे, नाटक करैया। समधी देखने बात बिसरि गेला तू। इधर तू इधर जा, इधर पहिले तो अहाँ के तऽ अहूँ चलू ना, चलू अहूँ। जा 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 जा। चलू चलू नहीं करू हमरा। कथी नहीं करतौ, कथी नहीं कहे है? नहीं। कैला नहीं झाड़ू छोड़तै? ई दोगा में दुनू नुका के की बाप कर रहल रे छलियै? बाप। आँय? अरे यौ, इएह समधी। पूछै छलियै। अहाँ ई के हम के यहाँ सामान नहि सब अहाँ बुझलहुँ। व्यवस्था कऽ के आँय? रखने छी कि नहि? केहन लोक छी अहाँ यौ, केहन लोक छी? आँय? इएह कितना अहाँ कहै छी का? इएह छिच्चा बिछा रखै छी छुछुनर वाला। हाय हाय कथी केलू हम, कथी केलू यौ? अहाँ अहाँ के यौ- बहू के हम लूटि के लऽ गेलहुँ, लूटि के लऽ देखियौ, गेलहुँ, देखियौ कि खोटि कनी। के खा गेलहुँ? तऽ बाड़ी में की बतियाइ छलियै अहाँ, की बतियाइ छलियै बाड़ी में? कथी के राशि लहै आइ छै बाड़ी में? अपन बहू से अहाँके नहि मन पूरा होइ है, दोसरा के बौआ छीने तैयार छियै का छीने ले? अरे लो नहीं नहीं गेलू यौ। हमरा की समझ कहै छै? समझिनी में की केना होय जीजाजी के समझा ले ने। कैला समझैया? देखी जे छै से करै छी। आ बियाह शादी के दिन रहे, लव लोग तै समझी एक लाइन गपे कऽ लेलियै। नहीं यार, लोग तैयार छलै समझी। ए समझी, की बोलै छी? की बोलै छी? हाय, फेर देखू, फेर देखू, कालर नहि पकड़ल। फाड़ि देब कपार से। कालर नहि पकड़ल। फाड़ि देब अहाँके। फेर देखू, फाड़ि देब अहाँके हम। फाड़ि देब यौ। जीजाजी। बेसी बाजब अहाँ। हाय, ससुर जी, हाय, बाज। हाय, ससुर जी, क्या बुझ रहे हैं? हमको पपा के मार है बाबूजी के। मारेंगे नहीं। क्या मार देगा? अरे यार। मामी का भी है हमको बाबूजी। अरे यहाँ क्या के हाथ पप्पा छुछुनर है, एक नंबर के यहाँ के लुच्चा है, लफंगा है। कैसे है हरामी लुच्चा? है। हंसी मजाक कर लिया था, हरामी हो गया। हमरा से बतिया रहा था बाड़ी में। हाँ। बाड़ी में बतिया रहा था। सा खेती में बतिया रहा था। मारेंगे नहीं। बात क्या बतियाए, क्या किए, कुछ किए? पूछिए तो अपना भाई से। नहीं। पूछिए। हमरा बाबू के पकड़ के आप गाना कहे कर रहे थे? हाँ, केना आँय? गाबै छलियै? हंसियौ ना सजनी, ई कोन बात भेलै? अरे उ तो गाना गाए थे कि समधिनी के कहे कि हंस के रहिए अभी, कानिए नहीं। आप कौन होते हैं कहने वाले हमरा बहू के? कौन होते हैं कहने हमरा वाले? कन्या से क्या खाना बना के, हमरा कन्या से क्या खाना बना के? अरे उ तो गलती केलिए हम जे हम अहाँ के परिवार से खाना बनवा लेला। तू तो कोहबर घर में रहता, सीधे भेज के लोग कर रहे आपको कि हमर कन्या नहीं आने बनबे केले हन हम तका तू चूल्हा में बैठा दे। हम काली समझी के गेलिए रहे चाय तो पूछे ला, हम कहलिए दाई के कनी आँच पसाई लगी त आँच के लगा दिए। आ समझी के हम खोज के कहलिए कनी चाय पिए ला जाती ना, और हम कहाँ कुछो बात कर लिए। यौ, अहाँ केहन भऽ तकलिए गेलहुँ? मुँह झाँप केहन भऽ के गेलहुँ रहिए। अहाँ? आँय? अहाँ बेटाके बियाह करेलियै कि अपन बियाह करेलियै? कहू तऽ दाँत नहि देखब तऽ दाँत तोड़त हमर जीजाजी। जे केकरा यहाँ समझाबै छी, केकरा समझाबै छी साली जी? आँय, जे पतित लोक होइ है ओकरा कतनो समझेबै तऽ समझे तैयार नहीं आप रहत। पतित है। ए चुप रहिए, जबान पे लगाम दीजिए, आप लगाम दीजिए, जबान पे लगाम दीजिए। बेटा के हमरा बेटा से मुंह काहे लगाते, मुंह काहे लगाते हमरा बेटा? लगाएंगे नहीं, लगाएंगे नहीं। अरे क्या हुआ, क्या हो गया सब मुंह लगाते हैं? हम अपना आंख से देखे हैं कि दोनों फुसर फुसर बतिया रहे थे साग वाला बारी में। मन से में काहे पाप बगल में काहे ही बतिया रहे थे? की हो गया? अरे बाप, पूरा बात हमर बेटा जान जेतै तऽ छुछुनर फेर वाला खिसिया जाता चाय। हमरे पर। आँय? हमरे पर खिसिया जाता। बात के चापि दै छी, आते चापि दै छी। बाप रे बाप। कहलहुँ कि केतनो मारि खेबै तऽ खेबै, लेकिन हमरा अहाँ नहि बिसरब। अरे नहीं बिसरब, लेकिन बगले बगले मिलल करब। गे मम्मी अखन तक चाय तोर गेलौ नहीं? आँय चल गेलौ नहीं? आँय जल्दी विदागरी के तैयारी करा। हम कहलियनि कि जे चौठारी दिन हमरा बेटी के विदागरी कऽ देथिन, सएह कहै छलियै। हाँ हाँ, हम अपने लऽ के आयब, हम अपने लऽ के। हाँ अब अहाँ के ज्यादा तो ठीके के नहीं है, झट से ही अपना पुतौ के लिया एतऽ से फरार हो। हाँ। रवाना हो जाओ। इएह ठीक हाँ, तऽ के रहै लए जाय, के रहै लए जाय? हम नहि चाहै छियै बेटाके तऽ विदा छोड़ियौ। कऽ दै छियै, हम रहि जायब, लऽ जायब अपन हमर या तऽ। यो चाल चलन नीक रहत ना तऽ 2-4 घंटा अहाँ ज्यादा कऽ के रहि सकै छी, लेकिन चाल अहाँ कुचाल चलै छी ना तऽ यहाँ के एको घंटा टिके देब हम। अहाँके चालि खराब यऽ। ए चुप रहू, अखन तक अहाँके मरबा चाल पर नहि खेली। चुप रहू। चल रे चल, जल्दी विदा गाल करू। बजेने है, गाल गाल खाली। बजाएगा। यौ नहि खेबै तऽ केकरा की होतै? केकरा की होतै नहि खेबै तऽ मरबा पता? अरे नहीं खाएंगे। ए जल्दी गाड़ी वाला को जाओ, गाड़ी वाला के बजा। अरे यहाँ बिदागरी के तैयारी, बिदागरी के बिदागरी के तैयारी। चलो सब चलो गाड़ी वाला के हाय हाय बजाओ। हाय हाय, हे, हे। तू उधर कहाँ जाइ छी? तू उधर कहाँ जाइ छी? समझी चले, छल छल लट लट केने। अकेले नहीं यहाँ के जाओ या? हाय अरे हमरा ओ तऽ कुत्ता रहै कन, ताहि दुआरे हम समधिनी के लऽ जाइ छी। हमर घर घर उजाड़े पर लागल छी। आँय अहाँ चाहै छी कि हम राड़ बनि कऽ बौआ छिछुआउ? जब तक जिंदगी है तब तक जे काटि रहलियै हन दुनू आदमी राज भऽ गेल आ से अहाँ छीने पर तैयार भेल छी। जा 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 जा, जल्दी सन विदान विदान कर। फाड़ि देबौ हम। जा जा जा, बिना मतलब के ई सब कपार भांगि देबै किया? कपार फाड़ि देबै नहि। रे चल ना रे, जाओ। जल्दी सन बिदागरी के तैयारी करबा, हम गाड़ी ले। ठीक है बाबूजी, देखियो गाड़ी के, जल्दी कर। चल धुआं। बेथुला कहीं के। चल जल्दी उठ जाओ सामान सब। हाँ ओरियाबै छी, अहाँ पहिले ओरियाउ। कहलकै कि तुम से अहाँ पहिले।